कहियो। बाप रे, एगो बुढ़वा बुढ़िया जे छौ ने हमरा घरमे, बोझो से बदतर छै, समझ ले। एगो कर्जा नहि छै, बोझ तेहना छै। ए, उ सब छोड़ ने हमर घरके समाचार, तू अपन बता ने। कनिया, आ, ठीके छै। खाय लए दऽ ने, भूख लागल अछि। तोरा आँखिमे रतौनी धरने छौ? आँय, पेटमे एते कछुबी भए गेलो सबेरे, देखै नहि छी? आँखिमे रतौनी धरने छौ, चूल्हा नहि धरै छै, तखनी से फुकैत फुकैत तबाह भए गेलियै। पैसा मुट्ठा जे तोरा लए भेजै छौ, आँय, हमर घरवला, से तोरा तऽ एको जोड़ी नहि हेतौ जे गैस लाबि कऽ दे दे दए दै छियै, भरा दै छियै, आरामसँ पकतै खाना। हे, एना किया बजै छह? आँय, कनिकबो बाजऽ के होश नहि छह? ससुर छिया, आँय, हमरा बेटा से तो बियाह केने छह। ससुर छियै तऽ जो ने, जो ने, बना खाय ला, खाय ला बना, बना खाय ला। हम बनेबे कि खाना तू बनेबह? खाय ला बना ने। एना किया बोली होइ छ तोहर? फुकैत फुकैत हमर आँखि से आंसू गिरै छै, बैठ कऽ तखनी से हम पोछै अब छियै। पाइ के मुठा हमरा बेटा नहि भेजै छै, ए बेटा तोरा दैत हेतह, बुझला ने? तऽ तू गैस किला ना, हमरा किया कहै छ? रे बुढ़ा बुढ़ौरा, बाप रे कोचबी वाला, बाप। हाँ? गै माय। हमरा भेजै छै पैसा? तू देखली हमरा भेजै छै पैसा? ऐ, हमरा भेजै छै पैसा? आँय, तू देखली हमरा भेजै छै पैसा? कहिया देखली हमरा भेजै छै पैसा? नीक नहि हेतौ, हमरा हमारे छ हाथ में। कथी नीक हेतै? आँय, कथी नीक नहि हेतै? जो एगो पका के खाइ, पका के खाइ। ससुर केना मारलकै हन? आय, ओय बाप रे बा, कते मारलक ये? आय, कते मारलकै बुढ़िया? कल्ला पर दए के मसाला पीस लेबै, ऊपर नीचा दए के। कथी ला समझली? बूढ़ में हमरा आर के दशा करै छी अहाँ? दशा करै छियौ? आँय, ओकरा जे सबेरे कचबी भए जेतौ, तोरो कचबी भए गेलौ गे भैंसी मोटकी, तोरो कचबी भए गेलौ, तोरो दियौ खाय लए, खेबही? तऽ खेबै ने तऽ केना जीबै? केना जीबै? तऽ बना ने, बना ने, खो ने तऽ। ऐ, दुनू मिल कऽ बना, खो। बाप रे बाप, मार देलकै बुढ़बा के, मार देलकै, मैया गे मैया, मार देलकै। बाप रे बाप रे, जान गेलै बुढ़बा। ओ लग सब मार देलकै, मार देलकै गे माय गे माय। माय गे माय, मार देलकै बुढ़बा के। बाप रे बाप, मार देलकै गे, गे कसिनिया गे। गे के कर जलमल छै चोरबा के, जलमल छै गे, मार नीक नहि हेतौ तोरा, ये बुढ़ारी में हेतौ तोरा। गे कसिनिया गे, गे काकर जलमल छै गे कसिनिया गे, भोजिया दबी, गे दबी भाई भैंसी। खाओ की गे रानिया गे, भोजिया गे, मार ए ले भाई, अरे बाप रे बाप रे। ए, चल निकल तऽ, हमरा घर से निकल। रुक अखनी, रुक अखनी, रुक रुक, दुनू के अखनी। बाप रे बाप, मार देलक अहाँके बुढ़ारी में, तोड़ देलक गे माय गे। ए, हाथ ला गे माय। पकड़। बाप रे बाप, बाप रे भगवान। पकड़। ओ दाता गे, तू चल जो ना, भीख मांग लिए गे। ए, पकड़। गे तोर भ्या बाप भीख मांगतौ गे। उठ, जल्दी उठ, उठ, जल्दी उठ, जल्दी उठ, जल्दी उठ, जल्दी उठ। कथी ला बुढ़ारी में हमरा दशा करे छै गे? कहाँ जा बुढ़ारी में ये? दुनू टा के कहै छियौ, हमरा अगना टपली आ हमरा घर टपली तऽ दुनू के हम हेना के लेबो, एना के मुँह मुँह लगाड़ देबो आ जरा देबो। कतऽ जेबै हम? बाप रे बाप, जय बारे जय बा। पकड़। मारो, कहाँ जाओ? मोटरी ले आ सोटरी ले आ चल, निकल घर से, भीख मांगिया आ खइया। हमरा घर में तोरा खातिर खर्चा पानी नहीं छौ, बुझली? चल। हम घर छोड़ के नहीं जेबो गे, गे हमर घर छौ। ओ दाता हो, अब के हम देखै हमरा के के बेटिया गेल घर में, तेरो नतीजा के ने है। सोचली कि बेटा के बियाह होत, एक लोटा पानि देत, खाना देत, से कोन दिन देखे पड़ल हो नहीं बा। बाल बच्चा जन्माबै छै लोग जे बुढ़ापा के सहारा बना। चलू, नहीं कहलू, चलू भीख मांगि कऽ खायब। जहिया औरदा लिखल हेतै तहिया तक जीबै आ तकरा बाद जतऽ मरऽ के हेतै मरि जेबै। औलाद वालो फूलो फलो, औलाद वालो फूलो फलो, भूखे गरीब की यही दुआ है, औलाद वालो फूलो फलो, औलाद वालो फूलो फलो। बाबू बड़ भूखल छी, किछो खाय ला दिया। बेटा पुतहु अछि? हाँ छै। बेटा पुतहु भगा देलकै घर से। अरे बा जुलुम कऽ देलकै। 4 दिन के भूखल बाप, छी। 4 दिन के भूखल। अरे बाप हे, ई लिअ हमरा तरफ से आ अहूँ लिअ हमरा तरफ बाबू से। जीवैत रहू, जी जी, जीवैत रहू। आशीर्वाद दियौ, आशीर्वाद। खुशी रहू, भगवान 16 गो अहाँके पोता हुआ हमरा कम से सब कम। कुछ नीक रखे अहाँके। औलाद वालो फूल। रोका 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 रोका, आबि गेलै आबि गेलै, इहे हमर गाँव है। तऽ रुका। ठीक ठीक, उतरू। बाप रे बाप, गाँव घर के नक्शे सब एकदम चेंज भऽ गेल है। कते पैसा भेला? बेसी ना, 2-4 सौ रुपया दऽ देबै तऽ। लिअ। जय। बहुत बहुत धन्यवाद जे हमरा गाँव तक छोड़ि देला। ठीक। नहीं तऽ हम तऽ भटकते रहि जतियै। नहीं, हमरा देखल छला। अच्छा अच्छा, जाओ जाओ, वहाँ टेम्पू लऽ के चलि जाओ घुमा के। भगवान के नाम पर दे दे बाबा, दे दे बाबा, भगवान के नाम पे, भगवान के नाम पे दे दे। देलक अहाँके ने रात के खाना के भऽ गेल, अहाँ ला तऽ भऽ गेल। अच्छा, भगवान यदि मुँह देने छथिन तऽ दाना देबे करथिन। देखै छियै? दे दिया। घर आ से ना किछो निकाल खाय ला दे देलकै। दिया, पेट बस के भूखल जोगाड़। छी, खाय ला दे दिया। अरे बाप रे बाप, दे दिया। भगवान के नाम पर दे दिया। ये दे मनकी दिया दाता सब, साहब। ये दाता, ये ला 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 ला। ए मालिक, भगवान के नाम पर दे दिया। भगवान के नाम पर दे दिया, किछो दे दिया, बड़ भूखल छी, दे दिया, बड़ भूखल छी। बाबू बाबू बाबू, बाप रे, के? बौआ छथिन ये। मैं अरे बाबू, बाबू ई तू की कर रहल छै? बाबू तू हमरा जीते जिंदगी तू भीख मांगे छै उहो रोड पर। बाबा सब बर्बाद भऽ गेल, बाबू सब बर्बाद। बौआ रे, घर से निकाल देलका रे बौआ। जो परदेश गेली तैयो तऽ हमरा दुनू प्राणी पर दुख के पहाड़ टूटि पड़लो बाबू रे, बड्ड मारि मारै छौ दुनू आदमी के। अरे बाबू, तोहर संपत्ति, घर द्वार, तोहर अर्जन, सब कुछ तोहर, तोहरा घर घर से निकाल देलका। तोहर कनिया के हम गला मारतियो रे बाबू। तो एको बेर तू हमरा फोन केला, एको बेर के तू हमरा कहला कि हमर एहन स्थिति एहन हालत है? कहै छलो बेटा के नहि कहै छै, कहला ना तऽ काटि देबौ। डरे नहि कहलियो बाबू, डरे नहि नहि कहै कहलियो, छलियै रे बाबू। नहि कहलियो। गाँव घर के लोग सब की कहत होते, कितने दूर से तो हंसत होते हमरा कि मंगला के माय बाप भीख मांगे है, के तोरा कथी के कमी देनो, हम परदेश में कमाइते छली और तब जाके तू भीख मांगे छे। रे बौआ, हम सब केतनो कहलियै हमरा रहे दू, खाली कनका पेट में खाइला दे, नहीं रहे देलको, भगा देलको कमरा से मोटरी पर। चल इधर चल, पानी पानी छोड़, उठ उठ। नहीं रे बाबू, नहीं जबो हम, नहीं हमरा फेर मारतो तोहर बाबू कनिया। तू सब छोड़ा, उठ उठा तू, चल। मारतौ तोरे देखे तो बौआ। केहन गंदा गुंदी कपड़ा सब रखने है। चल चल तू, चल बाबू, चल डर चल। होइए रे बाबू बाबू। डर होइए महाराज। डरे के कोई बात नहीं, तू चल ना। माय तू माय चल, तकर बाद उ मौगी के देखबै छी, हम इलाज करै छियै। चल चल तू। कहाँ गेलियै? कहाँ गेली? बाप रे, अहाँ आबि गेलियै बिना बतैये, फोनो उनो नहि करलियै। बाते कुछ एहन भऽ गेलै, इमरजेंसी भऽ गेलै, की तें भऽ दुआरे गेलै? चलि एलियै। अरे बैठ बैठ, हम पानी उनी लाबै छी। पानी छोड़ न। हाँ। कहली कि my बाबू नहीं नजर में आ रहल है, एकरा में कतऽ गेलै my बाबू? बाप रे, my बाबू? हाँ। My बाबू गेल काशी, बहुत दिन भऽ गेलै हँ। बुढ़बा बुढ़ियाके कतनो मना करलियै जे की करबै जाकऽ काशी, हम सेवा उवा करै छी, एते करै छी, मानै छी, तैयो कहै छै कि नहि अहाँ तऽ सेवा करै छी, लेकिन एक बार तऽ काशियो जेबै, पूजा उजा करैके छै। अच्छा। गंगा नहबैके छै। ओ तऽ माय बाबू गेल है काशी? हँ, काशी गेल है। हँ, रुकू ने, हम पानि लाबि कऽ दै छी। बाबू ए, पानी लेके जरूरी ने बाबू। बाबू माय माय केकरा कहै छी? नहि छै, कहै छियै ने काशी गेलै या। सब एते यहाँ, तू शांत रह ना, तोहर पीठी के मैल छूटतो, तू शांत रह। डर लागैया ये। आ, बौआ रे, बड़ डर होइया। कहाँ गेल है बाबू? कहाँ गेल बाबू? काशी। मैं कतऽ गेल है? काशी। माय यानी गंगा स्नान करे गेल है। माय बाबू, अहाँ कहलियै हम काशी जाइ छियै? हैं? हे, गिर गिर के तर रंगने, गिर गिर के तर, गिर गिर के तर रंगने, अरे बाप रे, गिर गिर के तर रंगने बता। हैं? बाप रे, तिरिया चाहिए तो दैबो ना जाने। नहीं हैं? नहीं, तू एना कथी बुझली? नहीं करू एना। तू कथी बुझली कि हम घर से बाहर चल जेबै, परदेश चल जेबै, तऽ तू हमरा माय बाप के भीख मंगेबी के? अभी बेटा पर जिंदा, बेटा पर जिंदा, बेटा पर जिंदा, मैं बीच में तू तू नहीं बोला, बीच में आते ना। बौआ रे, छोड़ दही, भऽ गेलै बौआ रे, छोड़ दही। बाबू रे, कथी बुझली? रे बाबू, कथी बुझली? बाबू छोड़ दे। हाय, तू हट। नहीं मारी बाबू। हट। रे, ई बेटा के बियाह जिंदा तऽ रहते हुए माय बाप भीख मांगते, बचा भीख लियौ। मांगते? नहीं नहीं हाय, तू बाबू। हट ना, कपार फाड़ रे दे। अपने हंसी है तो बाबू, अपने हंसी है तो बाबू, हट, नहीं, एक अपने हंसी है तो पीठी के मैल हम छोड़ा दे छै, पीठी के मैल। बौआ रे, ई दोसर मौगी के सीख लेलक हन। बाबू मैं जे दोसर मौगी जे माय बाप के घर से बाहर निकाल दे है, भीख मंगेला तऽ तू छोड़ दे से बुझैये? नहीं नहीं, बाबू, बौआ हट ना बाबू। रे बाबू छोड़ दे। एना नहि करबै। बेटा हाथ जोड़ै हमरा छी। माफ कर दियौ। मरि जेतै। हमरा से तू नहीं माफी मांग। जे माता पिता के तू जकरा से तली है तकरा से तू माफी मांग। हम माय बाप के माफी जे सतली है तकरा से माफी मांग। माफी मांगे छी। आ ई छोड़ दियौ ने। चल चल, ई छोड़ उठ। ई छोड़। मैं हमरा माफ कर दियौ। हम आए के बाद कहियो नहि करबै कुछो। माफ कर दियौ। ठीक छै, माफ कऽ देली अहाँके। एहन गलती नहि करबै कहियो। आब एहन गलती नहि करब कहियो। की करबै, घर के इज्जत छै तो बियाह कऽ कऽ छी ने। हम गाम में नहीं ककरो कहलिए, हम चुपे चापे निकल गेलिए जे तोहर हसारत हेतौ। आब की हसारत होतै? हसारत तऽ भऽ गेल। लोक सब की कहैत होतै? की कहैत होतै जे बेटा मरि गेलै, जे माय बाबू भीख मांगै है? की करबै बौआ, बुद्धि जे एहन निकुत्ता रहै तकरा ई दशा होइ। रे बेटा, ओ कहावत छै ना आ कि सुबह का भूला अगर शाम को घर आ जाए तो उसके भूला बौआ नहीं रे, जाता। की करबै, गलती भऽ गेलै, माफ कऽ दही, माफी मांगै छै कनिया। कहियो एना नहि करबै बाबू। अहाँके सेवा बहुते करब मैं, अहाँके सेवा कनिया, करब, नहि कहियो एहन सेवा करब। करथिन हमरा कनिया। सेवा के नहीं जरूरी है, तो नीक जकाँ रह, दुनू आदमी नीक जकाँ रह, दूटा प्रेम से हमरा मीठ बोली दऽ देबह, दूगो रोटी खाइ लए दऽ देबह, हम अब तही में हमरा खुश सबके रहब। की चाही बुढ़ारी में? अच्छा, इतना ठीक है। आगू में चल चल, घर चल, चल घर चल। खाना दही खा ले, खाना दही बाबू मैं के खा ले। जो मैं अंदर, अंदर जो जो। आउ, देख लेलिए दर्शक बंधु, आए दिन अपना गांव में समाज में एहन एहन तरह के घटना घटते रहे है। अभी के जे बेटी पुतहु है, सास ससुर के देखे ला नहीं चाहे। जेना नहिरा में अपन माय बाप के सेवा करै छियै, जेना अपन माय समझै छियै, तेनाहिते सासुरो में जे सास ससुर के अगर माय बाप बुझे लगबै तऽ कोनो सास ससुर घर से बेघर नहि होते आ कोनो वृद्ध आश्रम नहि रहते। सबटा अहें सबके गलती है। ताहि दुआरे जे गलती हमर कनिया केलकै से गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि अहाँ सब करब।